नमस्कार सर जी, नमस्कार। आ बहुत बढ़िया, यहाँ कहि देलियै तऽ भइए ने गेलै। ठीके छै, सब चीज बढ़िया छै। यहाँ जेठना कहबै कुदि जाय कुदि जेबै हम। यहाँ पर विश्वास छै यो नहि छै से वाला बात। यहाँ निके करबै बेजा कहिए नहि सकै। कथी कहलियै? बाबू के की नाम भेला? ए सोनाई मंडल भेलै ना। है दादा के नाम कथी करबै पूछि कऽ? अच्छा कहै छी नेवी मंडल। पर दादा ओते ऊपर कथी लए जाइ छियै? यऽ परदादा के नाम भेलै मेही मंडल। आब ओहिसँ ऊपर हमरा नहि यऽ जानकारी। की बात छियै से? लॉटरी तोटरी लए गेल छै? 3 पीढ़ी जते रुपैआ नहि गणना हेतै ओते रुपैआ लए कऽ यहाँ आबै छियै। जय हो भगवान यो। हे एहि बातके भीतरेमे रह दियौ, वायरल नहि करियौ, न तऽ कखनी अहाँ मारा जेबै। सर नमस्कार, यहाँके प्रणाम करै छी। यहाँ ई बातके हमरा लए जे ओपन केलियै ओतने रह दियौ, मनमे दाबि कऽ राखू, बुझलियै? ई बात सब नहि छै आउट करैवला। अच्छा लिए यहाँ यौ ने, सबेरमे यौ ने, बात भए जेतै, नहि कोनो दिक्कत छै। हम छेबे के छियै, यहाँ जएह कहबै तहीमे हँ छै। लिअ सर, लिअ लिअ, नमस्कार नमस्कार। बाप रे, की भए गेलै एकरा? ई तऽ बापके नाम पूछै छै, दादाके नाम आ कहबो करै छै। हे बोल, हम कोनो दोसर भावनासँ नहि कहै छी, प्लीज सर यहाँ कहियौ। ए कोना गेलियै? हाँ अरे बड़ी जुलुम वाला बात भए गेल। कथी भेलै? सर फोन केना रहै। हाँ कथी कहै छलै? जे बाबू के की नाम छी? हाँ कहलियै तऽ दादा के की नाम छी? कहलियै यौ कथी लए ओते दौड़ा जाइ? कहलकै गलत बात से नहि सोचियौ, हम बुरा नहि सोचू, हमरा मन छै बुझैके। दादो के नाम कहलियै, पर दादो के नाम पुछलक। घर पर जेबै तऽ लोक सब पुछबे ने करत बाप दादा के नाम पुछलक। आ तब की कहै छै, 3 पीढ़ी जते रुपैआ नहि गणना हेतै ओते रुपैआ लए कऽ हम काल्हि भोरमे आबै छी। कहू तऽ आदमी है, सीधा आदमी छै। अहाँ ल हाँ केहन गेलै, की बात छै? नहि नहि बुझना छियै हम। कतऽ से लॉटरी लगल अहाँके से कहू ने हमरा। सर फोन केने रहै, हम केहन गेलियै, की बात छै? मैं छिना हे जोका गप करैत रहै छै, दिमाग नहि काम करैत रहै छै ओकर। तुरन्ते करोड़पति आ तुरन्ते रोडपति। हमरो ने सेट करैत रहियै, की भए गेलै एकरा? तुरन्त एकाएक लॉटरी गेलै कि की भेलै? तऽ अहाँके अपना अहाँके देत पैसा तऽ आ की करत नहि करत हमहूँ नहि जानै छी, छोड़ि दियौ। आब एते कोनो बात गेलै भैया। राम खेलन रे। हाँ बाबू और के मार कतऽ छै? बाली में बाबू गो, बाबू सुनी ने कहै छौ। हाँ आ भौजी कतऽ गेल छौ? घर में सुतल रहै छौ भरि दिना, टिकटॉक देखैत रहै छौ। कहलियौ वाईफाई नहि ले तऽ कथी लए लेली? बला भए गेल ओ छै तऽ मोबाइल देखै वाला लोग नहि छै, काम से तऽ ओकरा छुट्टिए तोरा सामने में नहि देखै छौ तऽ तू पतियेबे नहि करली। खाली टिकटॉक बनबै नहि छौ, खाली टिकटॉक देखै मे न रहै छै। दुनिया कतऽ से कतऽ गेलै। गेल रहियै चौक पर, बुझली ने, से एकटा लोकल ओल वाला जे गेल रहै, बहुत ही 250 रुपया किलो, से छुई तऽ उड़ि गेलै। दामो छै तऽ ओकर कामो छै ने। लोकल छियै, हमहूँ लए लेलियै 1.5 किलो। देखियौ भौजी, आइ तऽ कते दिन से हम घी दए कऽ कने आ नेमो आर दए कऽ कने। बाबू गो, बाबू यार मैं कहाँ छौ? दुनू टा रे कहलियै भैया बना देले। दही नहि लऽ गेलियै, दही दऽ के बना कते सुंदर लगै। बुढ़िया के कहबै ने दही लए के एतै, लाबि देतै ककरो लग। बाप रे, केला वाला खैया हैया बाबू। कथी का पी भेल भैया? देखिया केहन चीज लाबलको भैया। हां से अरे तू हमर संपत्ति रह देबी, क्या लाबलकै भैया? लाबलको, हम नहि लाबलियो। बाप रे, एते महग ओल आनली, एहिमे कह कते खर्चा लगतै, 200 टका दे, बड़ी नीक लगै छै। ई खेबारियो पोखरी हमरा देखलियै ने, ई ओ अपना बाड़ी में कात में कते रहे बाप माटि भरल ये सब गल के सोहा कपड़ा गेलै सेटा। बाबू की कहै छै जे खेला स्वाद नहि बिसरबै हम, पोका जे खेना रहियै। दही कहल कोन नहि छै, लाबि दियै। हां लाबि देबै। आ घी तऽ हेबे करतै अपना तरीका से ओकरा बना। हेतै हेतै। हां आइ तऽ भरि पेट भात खेबै। ओ बाबू, आइ तऽ सब के मन खुशी रहतै। एकर कतेक भात मे मोल खाय ले कहै छै लोक। ठीक है, तुम दाई जी बन घिए मत हरिया कन्या बढ़िया। कथी कहलियै? भौजी के कनी हेल्प कए दे। ओ मुंह कान फाड़ में जे ओल लाबलक आ ओइ के त खातिर बाप रे, जब हम भेंट हम नहि खेब ओल। आ ओ ओल लेला तऽ हमरा मासु लाबि दियौ, हम मासु खेबै। ए कथी ले बोलो सी एहन एहन बा? काल्हि परसू मौसी एतै ने, लए लाबबै। नहि खेबै ओल, काल्हि लाबबै माँ। कहियो केचू साग रे, कहियो पोरो सब्जी हम मांस जसिया ओल कहियो खाना छै आ कोनो बेसिया ओल हमरा नहीं छै मतलब तोरी पीस के दही ना कने दही घोर के दही कोन मुंह बना देलो छौ तोरा गाल मुंह ओदार न जाइत रहै छौ कहले हमरा खेबो बेसिया ओल ना मौसा लगल लगै छै चलन तू कनी ना बेसिया ओल हमने खेबो हाथो में लागै छै मुंह में छै लोग सुनते की कहत ए नहीं छोड़ अपने सजा करी देसी हो देसी छोड़ दियो यहाँ जाओ बनो तो मौस खैया हां गोंगी ना खैया डोका खैया गोंगी ना मौस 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 नहीं हेतै उ ओले बनते मौस ये देखि नहीं हेतै चलो आओ हां मौस खाला भी त नहीं हेता कते टेस्टी लगै छै हमरा घर में मौस नहीं आना चाहिए हम खलना है ऊ छै त नहीं आना चाहिए वो चलते क्या विचार खेबै या सौंसे गाम घोल करबै त जा ना खा लेबै ना असगर असगर दाग निक लगत ना मन में त खा लेब तेरी भाई संग हम थारी में भात संग संग खेबो नहीं करब जा ये लाइव दिन में कथी ला हरमाद करै छी तू अंगना में एता बात कहू त जकरा जे खाय के मन से त नहीं खाय ओकरो के खाय के रहे ओल त ओल नहीं लावलक सौंसे टोल घोल करेला हमरा मासु लाइब दू त मासु लाइब दू त हम नहीं खाएब सौंसे अंगना में सबके विचार रहे ओल खाय के त सबके सहमति है ओकर घर वाला काम आबै छै त खेतै हमर यहाँ से त गपो केने हमरा बोलो से माथा खराब करैत रहै छी की कहते भैया आर के हमे लावलिए कोनो चीज एकरा भैया के नहीं पसंद छै हम नहीं छै त ओहो से मांस खेतै कोनो हम नहीं देबै कोनो मांस खाय ले से थोड़ी टांग हाथ अरे कोना गेली रे हाले हाले दही राख घर पर कि मां गाय त मम ओल नहीं कोनो मां आय ओल खाला बड़ी नुकसान लिए दही त एले घर में खा जा ला बरे खाबै छी आय गे आय ओल अथी मांस मंगा दे नहीं आय ओल खाला अब बिहार भरो तोरा माछ मांस दोसरो दिन हेतै आनल चीज के नहीं अथी करै छै हम नहीं खेबो त निक लगतन तोरे का फोटो नहीं खेबो त निक लगतो ना खेतै खा लिहे बड़ी नीक से नहीं लगतै लागै छै गे माछ खेबो काइल त था छौ ना तोर स्टैंड पुतो को ओल पसंद नहीं छै कहि का हां त काइल ऋण देबो ए तोर और के कथी का फाज गाज करी की खेलू ई कहै छै जे हमरा मांस आनि दिय हां ओल नहीं खेबै दही लाबि देलियै एक लोटा एके त हम ई कहै छै जकरा पैसा छै जकरा टका छै लाब लाब कोन हम कहा ओइ लाट में हमरो न बनैया कनिये ओलो खा लेबै कनिये ओहो खा लेबै हम त खेनहारवा छियै जाइत के आ लादि के जेबै हम दुनिया नहीं हला कर ला के आबै छी मांस लाबि दे मांस लाबै छी निचेन रह कब त ओल हमहु कथी ले खेबै त अरे ओल दही रखिया जा एमे सुनू ना यार बुआ खसी मांस ले आना आधा किलो ये मुर्गा मांस ओल खैया हमर कनिया नहीं खाय छै हमरो नहीं निक लागै छै हम खसी मांस खेबै छै ला लेबै एक किलो ला लेब हमरे खा एक किलो ला लेबै ओकरे कहां से हम के भेज देलियै भेलै फैलार भेलै अंगना में आब फरमाइशी पूरा करे दुनू भाई एकटा के मौगी कहै छै हम ओल नहीं खेबौ खसी मांस खेबौ खा दियो जकरा एकटा कहै छै जे मुर्गा घर के उजारि दियो लुटा दियो गेलै हमर घर वाला तोरा कथी नीक लगै छै मुर्गा में मुर्गे लाबै का क्वा के बजैत रहै छै मुर्गा जिंदा ने त पीस कट पीस अब कट पीस फिला बना के खेबै अच्छा ठीक है राम खेलन दे ले लिया वह कहै छै एक एक किलो लिया खेबै मांस अब बात उ नहीं छै मांस कोन बात छै बात त ओल के छै कोनो ओल हमरा नहीं पसंद छै ओल त हमर जान छै तोर बात ई छै अंगना में ओकर सबके बात रहतै आ एकर हमर बात नहीं रहतै अंगना में हमहु देखै छियै जे हमर बात केना रहै छै ए फुलछोबी हां हे तेरी भाला भैया लिया पियाज बड़ा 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 बिछौना बड़ा बड़ा बोलू ना खर टेस्टी सब बना उजलै छै कैला दुइये गोड़ा खेबै कथी उजलै छै ना उजलू ना एतय एतय ओमे के दी एना रुकू ना हे तेरी टमाटर लगिया आधी रसुन रू जब बुझल ये यहाँ मांस लाबऽ गेल छै तऽ सब चीज तैयारी कए के राखऽ पड़ै छै ने ई सब लिअ एहिमे आदी यऽ रसुन यऽ टमाटर यऽ कचका मरचाइ यऽ हां है एक एक किलो लेने छियै दुइये प्राणी जोकर अहाँ कहल जे नहीं खेबै ओहो खेबै हमही टा खेबै मांस भए जायत ने हां भए जेतै हम असगरे खा लेबै ओते की हमरा जोगरक नहि हेतै ना हड्डी कब्जी कुछ दुनू बचल गोड़ा खेबै दुनू गोड़ा साथी लाबना छै देखियौ वारे वारे एकदम ताजे लेलियै देखियौ ने कते कते पीस देना छै ये तो बढ़िया से बना तब अखनी खा बड़ी के बड़ी कुटिया लगैया केना बंगुर तंगुर के तो मासु नहीं छी भैया भौजी और का एमे कोनो ओवर हिसाब नहीं छै। उ सब अपन ओल खाओ। हां ते ने मुंह से कहल के जे कम हेतै से खेतै त कमबै छै। लाबलिए ना हम अपन पैसा लागल छै ने। लॉटरी लगल छै त बात कथी छै? 2 लाख एक पीस के बुढ़वा के। हां जा जा लिअ बाहर करू ना ताकै छै की। हां ले कान छी ठीक ना दियो पकड़ू ना हम कनि सिलेंडर तो उठाबू आते नहीं लेबै। चेक कर दू ना है या कि नहीं की करऽ पड़त? ला एक त दियो तुरंते न जाय सोहरा क्या तोड़ दक लगा न तोड़ दक हां दक ओए दन कहां सो दिना के बकलोले रह गेल हमर घर वाला। लाय नहीं लगल नहीं लगले रुक नहीं गेल छै नहीं लगले। अरे हटो फूक से बेकार हम ब्लास्ट भ जा तोड़ जेब ऊपर फूक से ना का मारलक आब लगला। हां मार मार साला लोग खट साला के ना पास धोबे पड़ता ना उले नाम के हम धोइ के ना आबै छी। जाओ हां जाओ हम प्याज काटे छी ताब भूख लगल या हमरो खाय खाय करै कथी ला हमर फूल चढ़ी कोन हैया ध्यान আছে अइना जाय दा। हां जाय तू ना आबो कनि प्याज सब आगो बाबू गो हाथ त टूट गेलै। आबो जल्दी त प्याज सब रो झाड़ि दै छी ऊपर कुछो पड़ि जेतै। झाड़ि दू ना प्याज हमरा नहि आस ओलाई से भटभट लोर खसैत रहै छै ओहो बात छै। हमरो लागै छै जोंक जोंक लागैया झांस झांसी कहियो हम बुझै जोंक लगै छै प्याज का रो हाथ बड़ गंदा छै। नहीं त बुढ़ियो के तावा हल्ला लागल आ खाय के भाँज नहीं करबो बोलू मंगा लिअ ने बुढ़ियो उ सब बोलो खेतै मोसो खेतै ओकरा कहि दियौ मोसा हम कहि देब ना मैं हां एते ने बाहर कनि प्याज छोड़ देतै ना प्याज। हां प्याज कथा से की करब से हमरा नहीं था सही रात तखन कब के मोस अथी पठेल के लाबे ल। बाप रे बाप जुलुम करे छ अंगना में नहीं मानबै आब लड़ाई उठते अंगना में उठा देथिन ना त कम करोस कोनो कमी छै कम छै हमसे लड़ाई करल नहीं हेतै। गए में ई गैस कथी निकाल ले मौस कनियो ई मौस तो से राखा जगह साइड करा जल्दी कथी ला ओल रहना पड़तै जल्दी करा ना मौस ऋण देते हमरा पर बताओ ओल ऋण ते पहिले मौस ऋण ना बताओ ओल ऋण बा पहिले मौस ऋण बताओ ओल ऋण ते कनियो ने बुझै छै बुढ़वा बैसना छै केना खेतै हमर मौस मछा भए जेतै ओल ऋण ते त बुढ़वा बैसना की रहतै बुढ़वा त ओ से बेसी ठुसै छै ओल बना लै छै पहिले मछा हेतै ना हमर मौस मछा भए जेतै मौस मछा भए जेतै ई कथी भाई छै तू पहिले ई ऋण लेबै ना त खुला हमर छुबा जेतै त मौसो छुबा जेतै तै खातिर पहिले हम ऋण कनियो दिमाग नाम के चीज नै छै तोरा मौस बना लै छै त मछा भए जेतै चूल्हा कनि साइड करे मछा भए गेल छै चूल्हा त कथी जाइ छै बेकार में छुबै ल उठ गेलै हम मछा भए गेलै हां आ फेर हमरा री सुते त मोना मान त फेंक देबै गैस से नै बुझना छै हां बहुते उठ जेतै अंगना में बड़वा हां भौजी कथी ले ऊपर चढ़ कर छी से हम नै बुझलियो ई बात ये बात हम नहीं बुझ सकलियो कथी ले ऊपर चढ़ कर या त पहिले ओल बनेबै त ने मौस बनतै ओल त भैया तखनिए लए के आयल ना। हां यहाँ के रो बनबै ले कोई रखना रहा त मौस से बेसी भीड़ पड़ै छै मसाला आर पिसा पड़ै छै कि ओइ ने त मौस ऋण आना दियो कते दिन पर नहीं हेतै बना पहिले ओल बनेबै जाओ ए तखन त हम बात सुन ले खाली पला मौस ऋण त मौस ऋण बा सब मौस नचा के फेंक देबो ओल में त टैटू टैटू छै सब फेंक देबै तोरी में ओलो में पैसा लगल छै मौसम लगल छै फेंके